कतऽ तकिए, कतऽ तकिए आब कह ना। कतऽ तक जहिया से चलथिन ना, जहाँ होतै तहाँ खोजबै। अरे जतऽ मिले, लेकिन खोज के रहबै हम। पता नहि सार कोन बिजनेस कतऽ खोलने अछि। जहियासँ जमीन बेचलक आ घर छोड़ि कऽ छौड़ा निकलल, अखन तक पता नहि छै जे कतऽ कोन बिजनेस करैए। बिजनेस करै छै कि कथी करै छै से देखे लगलियै। फोन तोन सब बंद केने छै। कहते ना जे हम आब हम फल्लाँ जगह बिजनेस करै छी, टेंशन नहि ली। हाँ आँय? आ तब चुपचाप कहाँ कतऽ बैठल छी। हमर अब एतबे काज रहि गेलै है जे घर दुआर छोड़ि कऽ एहि साबाके हम खोजैत रही। है रुक रुक, की हाल बौआ? बढ़िया, अपन बताउ। नीके छ ना? हाँ, नीक छियै। आ दोकानदारी केहन चलै छ? बढ़िए चलै छै। अच्छा, कहलियह की? की? कनिया। हाँ बाबू। एम्हर आबऽ ने। आ कहलियै जे हमर बेटा मंगला के देखलहक हँ कतौ? मंगला के? हाँ। हम कहाँ देखलियै, अभी दोकान खोलबे केलियै। नहीं नहीं, आइ अखन खोलला। हँ। हाँ। काल्हि परसू 2 दिन 4 दिन पहिने। कहाँ देखलियै, कहियो ने। एम्हर नहि देखलहक? नहि, एम्हर एबो नहि केला। आब कतऽ तक, कतऽ तक ये? देखियौ, अन्हरे ओन्हरे बौआइत हैत। आँय, बौआइत तऽ हैत, लेकिन कतऽ तक ये? एने एने पूछी ना, हम केना पूछबै तहन? अच्छा ठीक छै। यौ भाइ साहब, हमर बेटा मंगला के देखलियै है? नहि। आब ककरा पूछिए? कतऽ तकिए, कतऽ तकिए? आब हमरा बुते नहि हेतऽ। आब हमरा ओ उमर नहि अछि आ जे हम पैदल जे छै से बाजार हाटमे सबठाम पूछैत रही। तऽ हिनकर तऽ हम अकेले कतऽ कतऽ खोजबै? कनिया मनिया भऽ कऽ हमरा देखल छै कतौ? है, कनिया मनिया भऽ कऽ कतऽ तकिए, कतऽ तकिए? तऽ हम की करिए? आँय, हिनका बेटा से तऽ हिनका धान फिकिर नहि छै ने। जत्ता ला खोजिए, लेकिन खोज के रहबै, हम छोड़बै नहि। 2 4टा जन राखि लऽ, जन राखि लऽ खोजै लए, बुझल ने? हमरा परेशान नहि करब। मन तऽ होइए साल एहिसँ बढ़िआँ निपुता रहितहुँ ने, नीक छल। हम बिजनेस करब, जमीन बेचब। हमरा लिखल छलै। चल। 10 बज गेलै गन, अभी तक नहीं पहुँचलियै हम। डांटबो करते मैनेजर साहब का। चल, जे लिखला हत। बौआ रे, की हाल चाल? ठीक है घंटी काका। नीके छ ने? हाँ, की भेला? कतऽ ठीक छौ जाइ ने? हाँ हाँ, हम तऽ ठीके छी। की ठीक रहब? तो कतऽ जाइ छह? जाइ छी ड्यूटी पर, होटल में नहीं जाती है इसका आती है, बेटागिरी के काम करै छियै। से तऽ बुझल अइ जे होटल में। यमराज होटल में। हाँ हाँ। वएह में। ओहीमे छह कखन तऽ? हाँ। अच्छा, पाइ कौड़ी नीके दै छह ने? अच्छा, कहलियै बौआ, हमरा मंगलाके देखलहक कतौ? अरे बाप रे बाप, हम तऽ देखने छियै, हमरे होटल में है कन रूम लऽ के आ अभी मौगी के साथ में। हाँ। की भेला बौआ? बात किछु नहि, मगर बात है तऽ बहुते बड़का बात है। बड़का बात छै? हाँ। है, कथी बड़का बात छै कन्या? हमरा घर वाला के देखली तऽ अहाँ कहू ना, कैला अहाँ मन में छी कर अथी रखले, फोटो रखले छी? एक, अरे बाप रे, हमरा मंगला कसम देन छलै कि हमरा कनियाके हमरा बाबूके नहि कही। हाँ, कभी तऽ सोच ले, बहुत बुरा होतो। मगर नहि, अगर नहि कहबै, ओकर दिन पर दिन ओकर मन बढ़ि जेतै। की करू, की करू? एक काम कर। ए बौआ! हाँ काका। की सोचऽ लगल ही? अरे देखला है तऽ कह न। की कहियो बौआ, जहिया से सार जमीन बेचलक आ कहलक बाबू हम बिजनेस करब, मना केलियै, रौ जमीन नहि बेच, मेहनत कर, ककरोसँ पाइ उधार लऽ ले, बिजनेस करिहा, कमैहा, फेर ओकरा दऽ दियही। लेकिन सार सरवा जमीन बेच लेलक। नहि मना केलियै, कहलियै जा दही, जमीन रहतै ओकरे, नहि रहतै ओकरे, बिजनेस करतै तऽ किछु तरक्की करतै। बौआ, तहियासँ घर घुरि कऽ नहि एलहुँ। पता नहि मरि गेलै, की केलकै, कोन बिजनेस करै छै। कनिया परेशान छै, हम परेशान छी बुढ़ारीमे। कक्का, ओ कोनो बिजनेस नहि करे छ। तोरा सबके छल से जमीन बेच के आ घर से निकल गेल हन, पता है? आँय? तू हमरा बात पे विश्वास नहीं करबह, मगर तोहर बेटा के फ्रॉड है, तोहर बेटा। फ्रॉड? हाँ, तोरा सबके दुनू के आंख में धूल झोंक के जमीन बेच के आ उ ऐश मौज कर रहल छ। असमौज? हाँ। कनिया। की भेलै? एहिके मतलब कथी? पता- असमौज नहि बुझलियै बौआ, कनि हमरा फरिछा कऽ कह। देखा, हम कहै छियै, जाहि होटल में हम नौकरी करै छियै ने, वेटरगिरी, वएह होटल में रूम लऽ के आ एगो मौगी है लम्बी सी पतरकी आ गोर भूराक सुन्दर और ओकरा साथमे रहै छ। आ हमरा कहलकै हम देख लेलियै ने, हम कहलियै मंगला तू ई की कर रहलियै दोस्त? कहलकै देख ककरो कहिएके नहि है, कभी तऽ सोचि ले बहुत बुरा होतौ, हमरा कसम दऽ देलक। तैयो हम कहलियै नहि भाय, मने मने सोचलियै कि नहि कहबै तऽ एकर घर बुड़ि जेतै, एकर माय बाप परेशान भऽ जेतै, ताहि दुआरे कहै छियऽ हमरा होटलमे ओ रूम लऽ के हऽ वहाँपर बहुते दिनसँ ऐश मौज करै हऽ वहाँपर रहै छऽ। अरे कते दिनसँ छौ ओहिमे? अरे भऽ गेलै कमसँ कम 1 महीना लगा लो। बाप रे बाप रे बाप रे सार, हेलल हेलल महिसिया पानी में आ दूधो ले खेलौ जवानी में। ला लाभ आय, एक तऽ जमीन हाथसँ गेला आ घर वाला सेहो हाथसँ गेला। हिनका करनी से हमरा करनी से भेला जमीन बेचै, जमीन बेचै ला। ये भौजी कक्का ओहि दिन कहै छलियै जमीन हम नहि बेचऽ देबै, तऽ ताहि समय हमर घंटी डलबै छला। कक्का घंटी कक्का हमर घरवाला कहै छै जे घंटी कक्का देखा एतऽ पर लड़े झगड़े से कुछ नहीं हेता, उ प्लान बनेन ह, ओकरा आगे जाके नहीं रोकबह तऽ सीधा मुंबई भागि जेतऽ, सीधा लऽ के। हाँ मुंबई भागि जेतऽ, उ प्लान बनबै छलै, हम सुनलियै छै कान से, कहै कि मुंबई आज चलब। चल तऽ देखा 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 तऽ सुनू ना, हम अबै छियै, ओ हमर नेंगरा चौक नहि है, नेंगरा चौक पर जे होटल अथी खुलले है ओते पर है, चल जा ओते पर हमर होटल है। हाँ ओते पर। की नाम कहली? यमराज होटल। यमराज होटल। हाँ गेस्ट हाउस कहि दिहक, यमराज गेस्ट हाउस। एकटा काज कर, तू तू आगा चल, आगा चल, हम सब तू आब जा ना, हम अबै छियै, हमरा कुछ काम है, 5 मिनट में अबै छियै हम। पहुँचा ना। चल तऽ। अरे वाह, अगर नहीं बतेतियै तऽ ई अपना माय बाप के अपना घर वाली के छोड़ के आइ मुंबई भागि जेतै। नीक के लिए बता दिलियै। अरे की हमरा झगड़ा करते ना, देखल जेतै बाद में, कुछ भी बोलते देखल जेतै। सर प्रणाम, अहाँ एहि होटलके मालिक छियै? जी जी बताइए। सर अहाँके होटलमे मंगल नामके कोनो व्यक्ति ठहरल अछि? मंगल नाम का? हाँ। मंगल नाम का व्यक्ति स्टाफ से पता करना पड़ेगा। मनसुखा सर। अरे सर सॉरी सर, लेट हो गया जरा आने में। कहाँ रहता है जी? लेट हो गया आने में सर। अपने होटल में कोई मंगला नाम का आदमी रुका हुआ है? जी सर आया था। कब आया था? जब आप नहीं थे ना तो हम यहाँ पे थे, तो आया था और उसके साथ में एक लेडीज़ थी, तो हमको बोला कि हमको रूम चाहिए। बोले कितने दिन के लिए? अरे कुछ नहीं, 1 महीने के लिए चाहिए। तो हमको आईडी प्रूफ ले लिए उसका और हम दे दिए हैं, जो सबसे लास्ट वाला रूम है ना उसमें ठहरा हुआ है। क्या दिक्कत है आपको, क्या समस्या है? की दिक्कत बताओ सर, जमीन बेचल, जमीन बेच कर कहलक कि हम बिजनेस करब, मना के लिए नहीं मानलक सर, जमीन बेच देलक। एक लाइन में बताइए समस्या क्या है? समस्या सर ई ओकर कनिया छै सर, हाँ मंगला के कनिया। हाँ, बहुत दिनसँ घर नहि पहुँचलै तऽ चिन्ता भेल, तऽ ओकरे खोजै लए अयलियै तऽ कतहुसँ पता चलल जे फल्लाँ होटलमे रुकल अछि, तऽ आयल हो सर ओकरा खोजऽ के लेल। आईडी प्रूफ लिए थे? जी सर। क्या लिए थे आईडी प्रूफ में? आधार कार्ड लिए थे, लड़की का भी है और एक का लड़के का भी है। तो ये होटल में ये पता नहीं कि 1 महीना किस लिए रुकना है, किस काम से आती, पता किए थे? हाँ हम इतना नहीं बोले, हमको बोला कि दोस्त हमको दे दे बस, हमें ज़रूरी है। यानी कि हम पूछे नहीं लेडीज़ कौन है, क्योंकि मेरे गांव का ये बंगला, हम उसको पहचानते हैं, वो हमको पूरी बात नहीं बताया, हमको इमरजेंसी है दे दे बस। बोला जी सर ओके। बुला कर, जल्दी बुला कर रुकिए। कोनो दोसर लोग सर ये आ गए। ये बात है, क्या नाम है जी आपका? मंगला। इनको पहचानते हैं? इधर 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 देखिए। ई कतऽ से चलि एलै हमर बहू भुटिया? आँय, हमर बाबू बुढ़वा घंटी बुढ़वा कतऽ से चलि एलै? अहाँके बाबू छी? हाँ वो हमर बहुत छै भुटिया। ई मौगी हमरा नहीं पसंद छलै तब ने अहाँ से हम बियाह कऽ के हम डेरा लऽ के रहै लऽ के रहै छली। कौन है ये? आवाज नहीं मुँह निकल किया रहा है। बंद केने छै, मुँह किया बंद केने छै? अरे बात ना, अब ई नहीं कहि दिया कि हम बाप के नहीं चिन्है छियै, सेहो कहि सकै छै तू। चिन्है छियै, एहिके मतलब एहिके मतलब की आँय? अरे तू जमीन बेच कऽ कहला हम बिजनेस करब आँय? आ इएह बिजनेस कऽ रहल छै होटल मे हाँ बिजनेस करै छी हम। जमीन बेच के एकरा से बियाह केलिए हन आ होटल लऽ के एकरा साथे रहै छी हम। बियाह केलिए? हाँ। आ ई तोरा आ शरम ई नहि होइ छौ? कथी के तोरा शरम? नहि होइ छौ? दक्षिया कहीं के? कथी के? तोरा तू शरम नहि नहि छै छै, भाइ? ई हमर घरवला छी। तोहर घरवला केना छै? केना के छियै? बियाह केना छी? कथी छै तोरा? कथी छै? प्रूफ ला देखा हमरा पहिले। तकर बाद प्रूफ? कथी हमर बोलो? छै, देखी। कोर्ट मैरिज बियाह केने छियै, कोनो अरेंज मैरिज बियाह नहि केने हम छी। देखबै। कोर्ट मैरिज छै तऽ हम ओहे देखबै। कथी देखबै? ओहे देखबै ने तऽ आ तऽ देखा कागज कोर्ट मैरिज के रहता। कागज अंदर में छै राखल, सर्टिफिकेट। अंदर में राखल हाँ, छै। एगो पेपर तऽ लानू निकालि कऽ। कथी निकालि के लेबो? जब हम तोरा मना के छले कि भुटिया मोगी हमरा नहीं पसंद है तो जबरदस्ती क्या बियाह करे लगा से? हाँ। हमरा देखा तो जोड़ी दुनू गोटा के जोड़ी मैच करे है बराबर बराबर। कोनो चीज करे छै भरि पना के पकड़बो करे छै तो सेम टू सेम मिले। आ ई भुटिया के देखता पकड़े छै त कतई आबे देखी। बच्चा खाइ। देखो कतई आबे। तोरा कथी भऽ गेल छलौ? बात करी। हमरा ई पसंद नहीं है भुटिया। तऽ पहिले पहिले ने मना कऽ देती शादी। पहिले हम कहने रहिए बुढ़वा के, बिछौना पर जाइ छी सुतला तऽ होथरत रहै छी कता छै कता छै, तऽ कोना में गुड़का रहै धिया पुता नहीं। आ तोरा- मेला ठेला घूमे ला लके जाइ छी तऽ सब कहत तोहर पोती हो तोहर बेटी हो, सब देख के हमरा हंसैत रहै दुसैत रहै। कान में डूब के मर जेता, तोरा शरम नहि होइ छौ? हम तोरा नहीं रखब, हम आब बियाह कऽ लेलियै हन, बुझली? तोरा रहै के हो तऽ नौकरानी बनि के रहिए, हम एकरा महारानी बना के। मनसुख ओकरा रही नहि देबो। सुनो, ओकरा रही होटल नहि में देबो। तमाशा नहीं चाहिए। इन लोगों को बाहर निकालो जल्दी से। अब बिल देखो इन लोगों का, पेमेंट पूरा देखो, क्या ड्यूज है क्या नहीं, पूरा बिल देखो, क्लियर कर बाहर निकालो इन लोगों सर को। रहने दीजिए ना। हाँ, तोर संगे कनिकबो लाज नहि होइ छौ तोरा। कथी के लाज? कथी के? हम रहता तऽ नौकरानी बनि के रहते, ई रहते महारानी बनि के, बुझलो? तकर बाद हम कुछ करबै। बाबू और रूम नंबर कौन सा? रूम नंबर 112 है। बाबू। हाँ, ई तऽ बड़की भौजी है जे घोघ ताने है, सुमित कुमार। एहि के मतलब इहो होटल लऽ के रहै है, रूम लऽ के। बड़की भऽ जाइ छै नहीं देख। 500 रुपया आपका और बकाया है, 500 रुपया पेमेंट करना है। ठीक है सर। चेकआउट करना है अभी। हाँ, चेकआउट करना है। गूगल पे नहीं, कैश। कैश अभी कर देते हैं। कैश। कैश कैश नहीं है इसलिए बोल रहे हैं। कैश अरेंज कीजिए। हाँ, भैया कटे है कारखाना, भौजी कटे होटल में ठिकाना। देखा कोन मर्दाना लऽ के निकललै होटल में से, आँय? सर बात है, जेहने तू हाँ। आ तेहने ऊ। सुखा। की फर्क छौ? क्या सब तमाशा है सब क्या? सर अहाँ की बुझबै, ई हमर भौजाई भेलै। देखै मर्दाना लऽ के निकललै हल्का रूम में से, होटल में अपना से। नहि शरम लगैया अपना बहू के छोड़ि के दोसरा? अरे हम तऽ मर्दाना छियै तऽ होटलबाजी करै छियै, मौगी भऽ के होटलबाजी करै है। ई भुटिया मौगी पर नहीं रहतै। हम एकरा से बतिया रहबै। हाँ, तऽ बढ़िया है, बाजा मारू। हल्ला बहुत है, देखियौ, बाहर निकालो तो। ओ ई भुटिया मौगी संगे नहीं रहतै, एकरा शोभा नहीं दै छै आ हम नेंगरा मनसा संगे किया रहू? हमरा सोग मनसा छै। जरूर है। हाँ तऽ बढ़िया है, अहूँ जी, सर। मारू, मारू। हल्ला ना, ना, बहुत है, बाहर निकालो तो पहले बाहर निकालो। निकले बाहर यहाँ से। बाहर निकालो, आते 10 मिनट में। हमरा कहै छलै हमरा, आब देखऽ ने घर में की की होइए। आ चलिए चल। बाप रे बाप, राम मिलाया जोड़ी, एक कान्हा एक कोढ़ी। हम तऽ बुझै छलियै हमर एकेटा बेटा जे छै से पागल छै, ई तऽ दुनू बेटा पुतोह के वएह हाल अछि। हमरा घरे में वएह चले था जाए यहाँ से, हमरो बेइज्जती करवा देला, हमरो गांठ खिलवा देला। बाप रे बाप रे बाप, छी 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 छी, पूरा गांव के घिना देलकै हन एकर बेटा एकर पुतोह। उम्हर पुतोह एगो मर्दाबा के लऽ के छलै आ एकर बेटा एगो मौगी लऽ के छलै। बता बता, गांव में नाम हंसी करवा देलकै हन। अब से कान पकड़े छै कि एहन के हम रूम सब नहीं देब, नहीं देब एहन। ए रे ए ए, कतऽ जाइ छलै? कतऽ जाइ रुक छै? तारे पहिले। जतऽ मन है ततऽ जेबै, तोरा एहिसँ कोन मतलब है, आँय? कोन मतलब है? ओकरा पहिले करे घोघ तनिया के। ओकरा कथी कहबै? ओकरा कथी कहबै? हाँ। हे, तोरा नहि बियाह करऽ के छलौ चल तऽ तू ओहिठाम राखै तऽ हम बियाह नहि करबै, तू छोड़ि कऽ भागि गेल। हमरा ई भुटिया मौगी नहीं पसंद है। हम शुरू से नहीं कहलिए छल हमरा ई मौगी नहीं हमरा पसंद है। एकरा कोनो पसंद रहै कि हमरा जबरदस्ती बियाह करा देत? हाँ, कहलकै जे जे सबसँ छोट छै 49 साल। आँय हे, तू तऽ एहन नहि छलह आ तोहू होटलबाजी करऽ लगला। छौड़ा जे छै से दिल्ली पठा देलक छौड़ाके आ तू एहिठाम जे होटलबाजी कऽ रहल छह, नाक कटा कऽ। बेटा के देखैत ने तऽ हमरा हंसी हँ। बेटाके देखा। बेटा छै, दोसर बियाह करलकै, यहाँ तऽ हम भौजी लए कऽ जाइ माँ के बे- तो के छै गे? तो के छै? बियाह भेल है मत ओकरा लग बियाह बियाह केलक। नहि बियाह केलक। लाज नहि होइ छौ? दोसर के मर्दबा के उड़ाइ कऽ अपन घर वाला के कतऽ काने पठा दै छै, होटल होटल भेल घुरै छै। तऽ तेहने छै। कथी छै तेहने? अपना मर्दाबा के छोड़ के दोसर मर्दाबा लग रहलै। ए तू सब नहीं बात मर्दाबा के छोड़ि कऽ बियाह करै छै हम रखबै हम, लेकिन हम तोरा भुटिया नहीं रखबो, चली। हाँ चल। हाँ तऽ रखबे तऽ बुझले, एकटा सम जे बेच लेला से बेच लेला। हाँ। एकटा संपत्ति में अब एकटा हिस्सा नहीं देबो, किछु नहीं देबो। करेजा पर चढ़ के तऽ हम लऽ लेबा तो अच्छा हमरा बाती तोड़ि देबा दुनू। लऽ लिहे ना। केना नहि लेबै? लऽ लिहे हमरा से। लऽ लेबै हम लड़ि के, तू केना पैसा लै छी? मरि ना जो, कथी मरि ना मरि जो। जेबै? मरि ए, जेबै, नहि हेतै। एहो मौगी सब तऽ हड़प लेतो आ छोड़ि कऽ चलि जेतौ। हाँ कोई बात नहीं, छोड़ देते छोड़ देते, लेकिन हम ई भुटिया के नहीं रखबै, हम एक नहीं रखबै। आ हमर टेंशन लोग नहि लग। हमरा नेंगरा साह के दिखते नहि छै, हम कतौ जाइ छी अबै छियै तऽ आ किछु करै छी तऽ कोनो मारे मतलब नहि छै बौआ पता के। तऽ तोरा कोन दिक्कत है बुढ़वा मनसा? हाँ ठीके छ। बेटा के देख ने। आइ नेंगरा केला ह आ काल्हि दोसर कऽ लिह, बुझला? आ बहिना कर, एकटा के राखै, एकटा के छोड़, एकटा के अकरे नेंगरा बेटा पर हम गिरथाइन बनल रहब। हमरा सच का नहीं पूछैया, सब दिन बदल बदल की के करब? घुमै छै। अपना मोन में मुक्का मारि ल, चल जते सम्पत्ति छै सबटा हम तोरा नाम लिख देबै। हाँ, तऽ आओर की करब? आओर की करब? ओ धच्छा कोनो किछो करत हमरा ओइसे कोन सबटा लिख देबऽ। हाँ। चल जो संपत्ति के धो धो के पिए है, हाँ। से तो हाथ लगलौ ने, रार बन के घूमिया संपत्ति माटी खोद खोद के खइहा, आ से के सुख देखी हम एकरा देबै। चल वे चल। हाँ, तू जे छै ना धूप अगरबत्ती एकर देखबैत रहिहे। अरे फुटा बजर खसुआ कहीं। बाप रे बाप, नहि बुझै छलियै जे मंगला के संग संग हमर बड़कियो पुतोहु ओहने निकलि जेतै। हिनका घर में सब ओहने छै, हिनका घर में जते छै सब ओहने छै। मौगी तेहने, माँ बाबा तेहने। हाँ सब ओहने छै, तऽ हम कहाँ बुढ़ारी में कोनो बुढ़िया के